टीवी टुडे विशेषमे चैती नवमी लऽ कऽ हम उपस्थित भऽ चुकल छी। अपने सम्पूर्ण गोटेके चैती नवमीके बहुत रास मङ्गलमय शुभकामना देबऽ चाहब। अखन हमसब शक्तिपीठ मन्दिर, माता भवानीके मन्दिर, राजदेवी मन्दिरके प्राङ्गणमे उपस्थित भऽ चुकल छी। आइ चैती नवमीके पहिल दिन अछि आ आइयोके दिनमे शुरुएसँ देखल जाय तऽ ओना भोरसँ एहिठाम भीड़भाड़ अहाँके जे श्रद्धालु भक्तजन सबके लागल अछि। कहल जाइ छै जे सालमे 4टा नवमी अबै छै, ओहि अनुसारसँ जे छै से अहाँके 2टाके तऽ नहि आदमी मनबै, लेकिन 2टा बहुत धूमधामके साथ मनाओल जाइ छै। एकटा शारदीय नवरात्रि अहाँके धूमधामसँ मनाओल जाइ छै, एकटा अहाँके जे छै से ई चैती नवमी जे छै से एकदम धूमधामके साथ मनाओल जाइत अछि। हिन्दू धर्मावलम्बी सबके लेल जे कहै छै ई सबसँ पैघ पाबनि मानल जाइ छै, जाहि दिनमे 9 दिन अहाँके उपवास बसल जाइ छै, चाहे ओ शारदीय नवरात्रि होइ अथवा ई चैती नवमी होइ। जेना आइसँ पूजा पाठ एकदम विधिवत रूपसँ जे छै से शुरू भऽ चुकल अछि आ आइसँ उपवास सेहो अहाँके जे छै से जे आइ सहथिन 9 दिन, 9 दिन ओ सब अहाँके उपवास जे छथिन से आइसँ अहाँके शुरू कऽ देने छथिन। एकदम अहाँके एकदम श्रद्धासँ जे छै से एहिमे पूजा पाठ अहाँके कयल जाइ छै। बात एतबे छै जे ओहिमे बहुत जादा भीड़ भाड़ देखल जाइ छै। ई ई प्राङ्गणमे जाहिठाम एखन हम उपस्थित छी, माता राजदेवीके प्राङ्गणमे, ओहिठाम एकदम बुझाइत रहल अछि रहैत अछि जे एकदम शौर श्रृङ्गार सजावटसँ अहाँके विभिन्न ठाममे पण्डाल, विभिन्न ठाममे अहाँके जे छै से रेडियो सब अहाँके बाजा गाजा सब बजैत रहैत अछि। मन्दिर माता रानीके जे छै से खाली हरेक चौकपर भजन बजैत रहै छै। लेकिन ई अहाँके चैती नवरात्रिमे खास कऽ कऽ आब धीरे धीरे देख रहल छी, ओहूमे अहाँके जे छै से आस्था, अहूमे विश्वास, अहूमे अहाँके भीड़भाड़ ओतबे अहाँके बढ़ल जाइत रहै छै। कहै छै एहिमे विभिन्न अपेक्षा अहाँके राखि कऽ जे छै से ई चैती नवमी जेना अहाँके कयल जाइ छै, किसान सब धन आन बालीके लेल जे छै से नीकके लेल, तहिना एहिमे अहाँके रामनवमीके खास कऽ कऽ विशेष जादा महत्व छै। तऽ एहिके प्रसङ्गमे जे हमसब एहिमे मन्दिरमे आयल छी, जाहिठाम लाखो लाखके सङ्ख्यामे भीड़भाड़ अपने सब देखैत हेबै, आ अखन एहिठाम हमसब देख रहल छी जे एकदम श्रद्धालु भक्तजन सब जे अहाँके एहिठाम आबि कऽ दर्शन कऽ रहल छथिन। किछु हमसब श्रद्धालु भक्तजनके बातचीत एहिमे सेहो समटऽके प्रयास करब, कोना मनबै छथिन ई सब जे ई चैती नवमी आ की फर्क छै चैती नवमी आओर शारदीय नवरात्रिमे। तऽ विशेष बातचीत हमसब एहिठाम श्रद्धालु भक्तजनसँ करब। एहिठामके पदाधिकारी व्यक्ति श्री महावीर युवा कमिटीके अध्यक्ष छथिन नवनिर्वाचित, हुनकासँ सेहो बातचीत करऽके प्रयास करब आ केना की तैयारी करै छथिन ओसब। तऽ चलू हमसब अपने सब एहिठामके दृश्य देखबै छी आ एहिठामके विशेष जानकारी जे छै एहिठामके श्रद्धालु भक्तजनसँ करबै छी। तहिना ई चैती नवमीके अवसर पर अखन राजदेवी मन्दिरमे भीड़भाड़ सेहो अछि, श्रद्धालु भक्तजन सबके उपस्थिति सेहो अछि। हमरा सबके बीचमे किछु श्रद्धालु भक्तजन जुड़ि गेल छथि, हुनकासँ बातचीत करबनि। क्या नाम है आपका? हेलो, मारू नाम मेरा नाम स्मिता पंचाल है, स्मिता पंचाल है। मैं इंडिया से आई हूँ, गुजरात से हूँ और मैं यहाँ घूमने आई हूँ। अच्छा, चैती नवमी आज से शुरुआत हो चुकी, माता भवानी का आज से पूजा जो है 9 दिन का शुरू हो गए, तो इसके बारे में क्या जानकारी है आपको? कैसे पूजा करते हो आप लोग? कुछ तो हम अनुष्ठान करते हैं एक दिन, मतलब 9 दिन का हम अनुष्ठान करते हैं और एक हर रोज एक टाइम खाना खाते हैं हम। अच्छा, आज से आप लोग जो है उपवास में हाँ, लीन हो जाते हैं हम आज से, और रामनवमी के दिन हम राम का उत्सव मनाते हैं। तो उसके बाद जाकर के खाना खाते हैं। हाँ, इसके बाद हम खाना खाते हैं। आप लोग मतलब कि जैसे कि इस चैती नवरात्रि में थोड़ा कम मतलब कि उत्साहित होते हैं कि आश्विन असोज में कि एक ही जैसे दोनों नवरात्रि मना लें? नहीं, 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 इसमें तो हम पूजा पाठ ही करते हैं और इसमें आसो वाले में हम सब डांडिया रास, गरबा रास, वो वैसा ही करते हैं हम। क्या नाम है आपका? मेरा नाम वर्षा बेन है। कहाँ से आए हुए हैं? हम गुजरात से आए, अहमदाबाद के हैं हम। अच्छा, ये चैती नवरात्रि के बारे में क्या जानते हैं, कैसे पूजा पाठ करते हैं आप लोग? हम 9 दिन का 9 दुर्गा माँ का पूजा करते हैं, उपवास रखते हैं और माता की सेवा करते हैं। लेकिन नौवें दिन हम रामनवमी उजवते हैं और उसके से साथ हमें अनुष्ठान पूरा होता है हमारा। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, क्या नाम है आपका? वासुदेव प्रजापति। आप भी गुजरात से आए हो? गुजरात अहमदाबाद से। आप लोग नवरात्रि व्रत कैसे मनाते हैं? और सुबह सात माता जी का अनुष्ठान करते हैं, आठवें दिन भोग लगाते हैं, सुबह शाम आरती करते हैं माता जी के। उस पूजा से और इस जो नवरात्रि में क्या फर्क होते चैती नवमी में? वो एक ही है, अपनी आस्था पे डिपेंड रखता है। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे अहमदाबादसँ छथि किछु व्यक्ति। की ना क्या नाम है आपका? बीनाबेन पटेल। अच्छा, आप जनकपुर घूमने के लिए आए हुए हैं? हाँ, हम घूमने के लिए आए हैं। अच्छा, ये अभी शक्तिपीठ मंदिर में आए हो दर्शन करने के लिए माता रानी? हाँ। आप भी जो नवरात्रि का व्रत करते हैं? हाँ। कैसे करते हो आप लोग व्रत? अनुष्ठान करके एक किस टाइम। तरीके से अनुष्ठान करते हैं? अनुष्ठान वो सुबह उठ के पूजा पाठ करते हैं, नहा धो के पूजा पाठ करते हैं और माता जी का पूरे दिन नाम लेते हैं और एक टाइम खाना खाते हैं। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, क्या नाम है आपका? ज्योत्सना बारूट। किस तरीके से आप लोगों के यहाँ पर ये नवरात्रि मनाए जाते हैं? हमारे यहाँ ऐसे तो एक साल में 4 नवरात्रि आती है, लेकिन 2 जो नवरात्रि आती है ये शारदीय नवरात्रि और ये चैत्र महीना के 2 ये नवरात्रि है ना, वो गुप्त नवरात्रि बोली जाती है। इसमें ज़्यादातर जो साधक होते हैं ना, वो अपनी तरह से माता की जो पूजा करते हैं वो बैठ के अंदर घर में करते हैं। जैसे ऐसे क्यों, ऐसा क्यों? और जो शारदीय नवरात्रि आसो महीना की, वो गरबा घूम के करते हैं। लेकिन क्यों किया जाता है? आप लोगों को जानकारी तो थोड़ा होगा इसके विषय में। ये तो क्या अपनी अपनी जो 9 महीने 9 दिन की 9 पूजा होती है नव दुर्गा की, उसके अलग अलग रूप होते हैं। सब के रूप में एक माँ दुर्गा ही है, लेकिन अपने अपने तरीके से जो जिस माता को ज़्यादा मानते हैं वो साल भर में एक दिन ऐसा आता है जो अपने आप वो माता की शक्ति को उजागर करने के लिए साधना तप करते हैं। जैसी जितनी भक्ति वो शक्ति उतनी उसकी भक्ति। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा बीचमे छथि श्री महावीर युवा कमिटीके नवनिर्वाचित अध्यक्ष दीपक कुमार शाहजी। हुनका संगे हमसब बातचीत करू। पहिले हुनका स्वागत करी। अपने के स्वागत संग बधाई छै। जी, बहुत बहुत धन्यवाद। ई चैती नवमी आइसँ शुरुआत भऽ चुकल छै। हाले अपने शपथ ग्रहण केने छलियै श्री महावीर युवा कमिटीके अध्यक्ष पदके, तऽ एहिमे जे छै से केना तैयारी केलियै ई चैती नवमीके? जी धन्यवाद। सबसे पहले अपने हमरा ई मौका दिलियै ओहि लागि बहुत बहुत धन्यवाद छै अपनेके। विगत में अपने के चैती दशई एकदम धूमधाम के साथ जेना सब साल होइत रहलै अपनेके, वही बाबूजी एहि बार बहुत हर्ष उल्लास के साथ हमसब जाइ छी। बहुत बड़का दशई होइ है, वही तुलना में सेम सेम तो नहीं है, वही तुलना में इतना भव्य के साथ करूँ। विगत में अपने के भजन संध्या एहिमे नहीं होइत रहलै, हमसब प्लस 3 दिन के थप करलियै। एहिमे कुछ नया करैके चाहना रहलै है, तऽ अपने के तीसरी चौथी आ पंचमी 3 दिन भजन संध्या हमसब ऐड करलियै आ किछु झाँकियो अपने के है, किछु सोच नया के साथ एलियै, किछु नया किछु करू। अपने सबके साथ सहयोग होतै आ जनकपुरवासीके साथ सहयोग होतै, आ कुछ ध्यान रखिके दिमाग में लेलियै किछु करू हम। एहिमे खास की सब करै छै ई चैती नवमीमे? अपने के मतलब सेम सेम अपने के जेना बड़का दशमी अपने के घट स्थापना से लेके मतलब 10 दिन जब पूजा पाठ होइ है, वहीं अपने कहूँ में दशमी होइ है। 10 दिन अपने के नवरात्रा होइ है। अपने के मेन अपने एहिमे नवरात्रा के होइ है 9 दिन, मतलब नवमी के महाभंडार होइ है अपने के, जब अपने के साधु संत सब पूरा जनकपुरवासी अपने भोग प्रसादी खाइ है। जेनाकि एहिमे शारदा नवरात्रिमे आ चैती नवमीमे की फर्क रहै छै? पूजो पाठमे किछु फर्क रहै छै कि कोना? जी, एहिमे हल्का अपने फर्क ही रहै है कि बड़का दशमी में महिला के निषेध है अपने के, एहि दशमी में अपने के पुरुष महिला दुनू जा सके है, एहिमे कोनो पाबंदी नहीं है। पूजा पाठ जी, करि सकै छी, ओहिना होइ जी, छै। जी, करि सकै छी। एहिमे सर सजावट सब जे छै से कनि सेहो कनि कम रहल, तऽ किएक नहि जे एहिठामके जे एकटा शक्तिपीठ मन्दिर छै राजदेवी मन्दिर, दसैँके समयमे लाखोंके संख्यामे एहिठाम भीड़भाड़ रहै छै, तऽ ई चैती नवमीके फेर ओहने बनेबाक किया नहि अपने सब प्रयास करै छी? जी, हमसब एहि बार पूरा प्रयासमे छी कि एहि बाजी जेना बड़का दशमी हमसब करै छी धूमधामके साथ, मतलब गाजा साजा पूरा फ्लावर डेकोरेशन के हिसाब से पूरा भव्य के साथ करै छी, सेम वही तरीका से अहू बाजी महाराज कमिटी अपने के भव्य के साथ ई प्रोग्राम करते दशमी मनौते ला अपने विश्वास रहल बा। जेना की की केहन कार्यक्रम सब छै? अब अपने के मतलब जेना बड़का दशमी में भव्य के साथ हमसब मनबै छी, दशमी भेल पूरा 10 दिन अपने एकदम भव्य साथ जेना हो जाइ है। अहू दशमी में हमसब पूर्ण प्रयासमे छी कि सुहाइते भव्यताके साथ करू। एहिमे की हइ कि ई सब करलाके बाद कि जनकपुरके जे बड़ व्यापार हइ ओहोमे किछु वृद्धि होतै, जे पूरा आस हइ ओहि तरीकासँ पूरा भव्यके साथ ई करि रहल छी। नहि, जेना देखऽमे देखै छियै, अपने ही सब करै छियै, जे एतेक सालसँ देखैत आबि रहल छी, जेनाकि ओहि दशैंमे 1-2 महीना आगाँसँ एकदम ई मन्दिरके दुल्हन जकाँ अहाँके सजाओल रहै छै, सेल्फी पॉइंट सब रहै छै, विभिन्न ठाममे अहाँके सर सजावट, पंडाल सब, गेट सब अहाँके रहै छै। ओहि प्रकार जे पूजा तऽ आखिर माता भवानीके सेम होइ छै, पूजा पाठ सेम होइ छै, नित्य ओहिना होइ छै, उपवास ओहिने राखल जाइ छै। तऽ ओहि दुआरे ओहि तरीकासँ जे छै से चैतमे नहि देखल जाइत रहै छै ओतेक सर सजावट। जी नहि, अपनेके हम किछु देर पहिले ही कहलियै कि विगतमे जे नहि होइत रहलै ओहि चीजके हम एहि बाजी पूरा बढ़ेबै, कैलाकि मालवा कमिटी क्षेत्र से ओहो करै हम छी मार्केटमे। ई चीज कहै चाहै छी कि भव्यताके साथ करबै हमसब, आ हमसब ई सोचलियै कि जभिये भव्य करबै तऽ हमसब कि जनकपुरके जे मार्केट है ओहिमे किछु उजागर होतै, किछु वृद्धि होतै, से किछु मनमे सोच है। चलो, की कहऽ चाहबै अपने ई जनकपुरवासीके? हम तऽ इतने कहबै कि अपनेके क्षेत्रीय साइज शुरू भऽ गेलै, सम्पूर्ण नगरवासीमे अपने सब मन्दिरमे आयल जाउ, भव्यता भव्यताके साथ ई सब हमसब करि रहल छी। आ प्लस अपनेके 3 दिन, तीसरी, चौथी, पंचमी भजन कीर्तनके कार्यक्रम है। हम हार्दिक अभिवादन है कि सब आदमी आए। धन्यवाद। तहिना हमसब सम्पूर्ण जानकारी लेलहुँ, आ जानकारी तऽ अपने सबके हेबेटा करत, किएक तऽ जे चैती नवमीमे बलि प्रथा जे छै से नहि चढ़ाओल जाइत अछि, खास कऽ कऽ ई अहाँके जे महिलाके खास कऽ कऽ ई मन्दिरमे निषेधित क्षेत्र रहैत अछि। मन्दिर भीतरमे खास कऽ कऽ महिलाके नहि जा दै छै जखन जे अहाँके शारदीय नवरात्रिके समयमे। लेकिन ई चैती नवमीमे महिला पुरुष सबगोटा जाकऽ जे माता रानीके दर्शन कऽ सकै छी, पूजा पाठ कऽ सकै छी। आ एहि बेरमे कार्यक्रम सबके बारेमे जानकारी भेल, जेनाकि एहि बेरमे अहाँके जे सांस्कृतिक कार्यक्रम साँझके समयमे सेहो राखल गेल छै। आ किछु ने किछु हमसब परिवर्तन हरेक वर्ष करब। आ श्रद्धालु भक्तजन सबसँ हमसब बातचीत केलहुँ। हरेक ठाममे आब जे छै से आस्था आदमीके दिनोदिन बढ़ि रहल अछि, आ एकदम माता रानीके जे छै से आइसँ 9 दिन आब अहाँके पूजा हैत एकदम धूमधामके साथ, जे जैसे अहाँके शिव रामनवमी मनाओल जाइ छै महीनामे। तऽ अखनके लेल जे छै से टीवी टुडे विशेषसँ हम चाँदनी विदा लेब, आ तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।